गेल छै हमरा। हरदम अथी करिते रहै छै। हेतै ओना कतऽ घर दुआरि पर सुतले हेतै आ सुति कऽ उठतै अंगने तऽ मुँह कान के धोतै आ भूख लगले रहतै। बाप रे, एते भूख आस छेबे करै। भनसा कए कऽ तेना लागै भनसे नहि हेतै। अखन हम भनसा करबे ने करबै से ओकरा खाइ लए देबै। बड़ पड़ैक गेल छै सब ना। सबेरे जे खाइ लए दै छै ने ताहि खातिर पड़ैक गेल छी। लए लैत रहै छै बाल्टीन हाथमे आ दऽ लए कमंडल आ चलि आबैत रहै छै। भनसे ने करबै। ए, कनिया गेलै कथी मगर कहै हुआ छै? छै रे लाभा एक मुट्ठी खाइ ले। कथी देबै खाइ लए हमे? बोरा लाभा ने खेबै, भूख लगल छै ने। ए, ई दूध राख। ई सुति कऽ उठलै आ गाय दोहि लेलकै आ चलि गेलै आ सोह मे लेरुए के पिया दन छै कनिये दोहन छै आ ओहो ने मिल देखल। ओहो ने लगतो काज सा कते हम ओहि गाय पाछू मरैत रहब। न खैर छौ आ न कुट्टी काटल छौ, न एक दौरी तू घास लाबै छी। केना करबी? हमरा संग नहि हेतै घास तास आनल। तऽ के आनतौ? आ कुट्टी काटब बेटा कहतै कुट्टी काटि देल तऽ नहि हेतै। ओ सास मगर हुआ भरि दिना लोग संग कहै छै। ए, ओ बौआइत भरि रहै दिना छै। बैठल रहै छै। अहाँ जे बैठल रहै छै दुआरि पर तऽ अपने से बाबू काटि लेतै तऽ की भए आ जेतै? चोरा कने खाय लए लाबऽ छै। हम खाना ताना नहि बनेना छै कुछो। हम खाय लए की देबै? हम नहि बनेने नहि छी। देखा, ओते नहि खिसियाब। दूध कम भेलै ताहि पर नहि कोनो बात। लाबऽ ने एक मुट्ठी खेबै। और कतऽ कहै छै हम हम खाय लए बनेने छी तऽ हम खाय लए की देबै? सुति कऽ उठै छै आ भूख लगले रहै छै। ए कनि सुति कऽ उठलियै ई 10 जे बजि रहल छै दिन। लोग आदमी के 8 बजे भूख लागि जाइ छै। खाना कर तू घर में की खाइ छह नहि खाइ छह हम देखै छियै। हमरा आरके बूढ़ आदमी जखनी महाय मार के 4 बजे नींद टूटि जाइए बाबू, पोखरि दिस आबै छै तखनिये खल खल करऽ लगै छियै खाइ लए। हम खाना तऽ नहि बनेने छै आ सुति कऽ उठले एखन 8 बजे। एकटा काम टहल करबे ने केलकै दुआरि पर आ खाय लए सोझे तऽ चलि एलै गाँव। रात के ना एना खाइ लए एलियै, कहलियै दालि तरकारी। एक थारी खा लेलकै आ चलि गेलै। कहै छै रातिमे नहि खेलियै। दालि तरकारी कहने रहियै बनबै लए, बैठ चाउर पानि दालिमे धऽ देलकै। दालिमे पानि दए कऽ नहि बनबै छै तऽ कथी बनबै छै? आ तरकारी कहने रहियै ने बनबै लए। तरकारी तऽ केहन कोबी के बना देलियै, फूले ढारे खा लै छै बाबू को नाम नहि। दालि बिसरि गेलही हमरा? ए, हमरा थारी मे छै। तब तऽ कहै छै, कहैत रहियै ओकरा लाइट लगा देलक घर मे, ओकरा आँखि नहि सुझैत रहै छै, बुढ़वा के चश्मा आनि देलक। महान तकलीफ छै दिन से बुढ़िया मरलै, हमरा खाइयो मे मेरा मर तकलीफ और तऽ लगै छै सन गोइ जकाँ मोटायले जाइ छै। पहिने तऽ सन टीटी। लोग सब कहै जाओ एकटा बेटा एकटा पुतहु तोरा खाय लए नहि दै छौ। कान के खींच के ककरो पति भी हमरा उस मतलब नहीं। संसार में बाबू कोई नहीं चिन्है अग्नि अच्छा जे राजपाट धन दौलत कोनो काम के नहीं। हम कुछो न रह देबै, सब चीज हम बेच बिकैन के हम चल जाइत रहबै। इएह सब रहा या नहीं रहा हमरा नहीं बुझबै। एतेक बात कनियो एको रति माया मोह नहीं जे बाप छियै कि फल्लाँ छियै, एक रति खाय पिए लए ओतबे नहीं। तऽ रहै छै, खाली धन संपत्ति के सुरता रहै छै, कखन बेच बिकैन लेबै। ई सोचै छै हमरा बेटा पुतोह के रहतै तऽ काल्हि नहि जेतै लोग खटै लए अथीमे। ए, बुढ़िया बूढ़ो रहत बाबू। बुढ़िया ठीक रही। गाली में भात दाल दूध नेने जाइ छलै, एक रति टांगो हाथ दाबि दै छलै। आई हमरे संपत्ति बास करै छै, एको मुट्ठी कुछो खाय पिए लए नहि। बेदरी अपना में देखै छियै हंडी तंडी चढ़ा एको टप कुछो नहीं रहा देना छै। माय के नमस्कार करू। हम आइए हम जाइ छै ओ जमीन किने वाला डीह डाबर की भेला बाबू? कथी लए कनै छह? की भेला? बैठा एतऽ तू। पहिले काम ताम कऽ के हम अभी अबिते छी। कहाँ गेल आँय बुढ़वा? कथी लए कानै है? की भेल? कनियो लोग बुढ़वा कथी लए कानै छै? कथी लए कानै सुति छै? कऽ उठै छै, खाय लए आबै छै। एकटा काम टहल के काम अथी नहि करै छै। हरदम खाइयो ने बूढ़ सूढ़ भऽ गेलै एनते होय तऽ कथी भऽ गेलै जब दूगो बूढ़ सूढ़ बात तऽ बुझलिए भए गेलै हे भगवान मगर पहिने केहन छल कहू तऽ आ जहिया से बुढ़िया जखन भऽ हम गेल तहिया घर से से मोटाइले निकलै जाइ छी तऽ बाबू के अहाँ के दुनू के पटनता नहि होइ जब बूढ़ के देह भेलै कन से कन एगो आब बात लेट सेट कनि खाना बनबे करतै तऽ खेतै तऽ आ की तोरो भए कहै गेलै छियै दिना कहने छ कथी लए ई चुप घिनमा लगै छै आब चारि खाना आर दिन बने है खै हम चलि एलियै ने आब राम सब के ठीक तऽ भऽ 3 जेतै। बजे बुढ़ारी देश दियौ जब बुढ़िया जे दिन से मरि जे भऽ गेलै से भऽ गेलै आइ दिन से एना नहि होतै शान्ति बना के रख जखनते हम घर से निकलै छी तखनते तोरा दुनू के की भऽ जाय आ हमरो असलो काम बनल में जाइ छै सेहो नहि होइ हाँ, बुझि गेलियौ बा। हम my बाप के तू श्रवण कुमार से कम मानै छी संसार में नहि चुप ये सब माने ठीक नहि भऽ छै तऽ के जेतै। पड़ोसिया आबि कऽ माने छै हाँ ने कागज राखने छियै घर में हम ले आइ छियै ओ अथी चला के गेल देब, भाई। के देब। ओहिना जा करैत दियौ। रहै छै ओकरा सब कुछो नहि हेतै करल नहि जाय दियौ लगैयौ जतऽ बुढ़बा से हेतै अहाँ मुँह ठीक आबऽ चल जा बा तू अपन रास्ता चिकन हमरा कऽ ले घरे पर जाइ छै तऽ जा दियौ अहाँ कतऽ जाइ छी हे गै, तू अपन रास्ता चिकन कऽ ले हम चिकन कऽ लेलियै एते संपत्ति जे बेच कऽ हम बैठ कऽ खेबै चाहे जे रामचंद्र आगे लिख देबै ये ठीक है तो जा नहि बाजल करियौ बूढ़ के देह भेलै दूगो बाते बात है तऽ की भऽ गेल आँय इएह दिन राति की कहतै अड़ोस पड़ोस के आदमी सब फलना के एना करे कुछ देते बेच देबै है कुछ न रखबै न ढगा न झगा न कुछो बेच के खेबै कोना चाहो रामचंद्र हाँ हाँ आबे के गाओ की हेब की भेल ई लिखनदार लिखनदार बाबू बैठो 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 अखनिये जे छै से ओकर नहि छलौ मंगला ओकरे जमीन लिखलक 2 लाख टका ओकरे देलियै 2 लाख ले दिए 2 लाख टका ओकरे देलियै की भेल तोरा की भेल कथी लए कानै छै काका कह ने तू घर में तो आब चलो ने काल्हि भोरमे आब जम पंचायती कए देबो तो नहीं हो खाना नहीं ना इतना अदालत छे इतना बात बाकी है जे तो पंचायती बात नहीं कहो जो ना। माने वाला की भेल सीरियस काम करो ना काना नहीं की भेल तू तोरा तो बुझै छी के डाल बेटा के डाल हाँ, से तऽ छ अहूँ गौआ छी से ने ए अरे काना नहीं बाबा बुझला जे बात छै से लिखवा ने मुदाम पेश कर देबै हम तुरंत हाँ हाँ कह ने तू की भेल तोरा से कह ने हम जगह बेच बेटी डाल ओकरो ओकरो के न मंजूर होना चाहिए ओ ले गयल छियै सब सब मंजूरी केने छियै सब मंजूरी केने छ कोठिन का जमीन बेचबा डीए बेचबै है तऽ धिया पुता रहता कतऽ बोलो से बोल दी बेचबै कहै जे मुर्गा कर्जा भए गेल हमरा हम बेच लू ये कहाँ देखा देता लालपुर जा तोरा के की बुझा की गेल करै छह बाबू तो देख बर्बाद कऽ देबह हमरा सबके। हम कहै छलहुँ ने। देखै छियै ये दिन राति तऽ कथी लए तोरे नाम पर- यही के मम्मी पापा छी हँ हँ एते कथी लगरा कनबै छी हमरे बुढ़बा छी बुझलियै दिन राति एनते एकरा दुनू मे झगड़ा होइ लालपुर जा छी नक्शा भेल ई हँ ई चारिटा घर छी ए एना नहि करऽ बाबू रास्ता। फेर हमरा ई रास्ता भेल? हँ बुझै छै एहि साइड से उतरा छै ई जमीन तमीन नहि कुछो करतै बुझलियै बेटा ना हमरा नाम से छै लिखो ना तू नहि किछो नहि करियौ नहि नहि तऽ हमरा जमीन नहि बेचतै बुढ़ा ओहिना के नहि बुझलकै ने कागज कोनो कागज ना, ना। हम कहै छी हमर दुख नहि बुझै ससुर छै तोहर बाबू छै बड़ा हँ हँ हमरे बाबू है बुझियौ आब बाबू छी हो हँ कथी ले बुढ़वा के एते दुख दै छी जे कहलियै जमीन हन बेचै आइ के दिन से तैयार अहाँके भए गेल। एको रति तकलीफ नहि होत बाबू के कहलियै हन तैयो दुख देखियौ कोनो बात नहि नहि दै बुझै छै काम बुढ़वा पर निकलि हरदम जाइ झाँव छियै झाँव करैत रहै छै ओतबा बात अपने गप बुढ़वा अपने मने झौं नहि करै छै आ बुढ़वा ताहि पर नहि उठै छै तऽ कए लै छै तोरे झगड़ा। धिया पुता लेल न करैत हेतौ उ कहियो ना लिखते एक रति बाबू ओना नहि करऽ ने कनि समझा दह ने नहि करतै मुखिया जी के कहबै तहन ने चल हैत बाबू जे भऽ गेलै जे भए गेलै, भए गेलै। रामचंद्र जी के कहियो ने नहि सुन तोरा पुछलियह जे तोरा बेटा के मंजूर से तू कहलक छै हँ राजी छै सब लेकिन एकटा बेटा एकटा पुतोह सुन आ डीहे बेच लेबह तऽ ओ सब रहतै कतऽ कतऽ रहतै नहि रहतै हम क्या गेलियै काल्हि मरि जेतै काल्हि तोहर के के ने मानै छ एते दुख देते बुढ़वा बुढ़िया का बाप छै ने आँय? चलि जाइ छियै काम पर बाबू आ पुतोह में की झगड़ा है एलियै हन सब कथी के जरिया से झगड़ा? एक एते मुट्ठी से खाय ले देबह, साँझ बिहान तऽ वएह चारि दिन से खुशी तोरा रहतै। खाना टाइम पर सब कुछ हमरा टाइम पर कहै छै- खाना देतौ। खाय लए देबे कर छै तैयो झाँव झाँव करैत एक रहै छै। बाल्टीन दूध दै छियै दोहि के गाय लगै छै सब छाली ओलि के खा जाइ छै पानि एकटा दै छै। देखू तऽ मुखिया जी छाली ओल के राखै छै घी बनबै छै तऽ ओ घी तऽ दालि दालि में घी मांगे छियै कहै छै नहि छै नहि रे देबे करै छै क्या के करे कोरी बुढ़वा करे तोरा नीक लगै छै ए केना नीक लगतै हम समझबै छी हे रामचंद्र जी यही कहियो ने धिया पुता तो मती बूढ़ होइ छै तऽ भए जाइ छै दिन में चारियो दे खाय लए मांगता लिखा ना हो लिखैयो में डिस्टर्ब भए रहल छै हम दोसर चीज लिख रहल छी नहीं तऽ कहीं बाबू छोड़ा नहीं तऽ एकदम घर ए भाई ना अरे कोनो मगर समझा दियो कनी एक बेर पंचायती के आगे आल ना करके देबे कर देबे समझना रहियो ना हाँ के ना तू घर वाली के नहीं कहती तू तू ने बुझे वाला जब पढ़ल लिखल घर के समझलिए हन आब आ तू आइ ने दिन बुझे से एना नहीं होते मुखिया जी तू अपना बाप ना कहीं ना दुख दे जा बेटा लाल पुर्जा पुतोह के माफ ई करबे लाल पुर्जा हम अते राखब ई नहीं देबऽ बुढ़बा के बुझलक काका तोरो नहीं भेटत जब तक बुढ़बा जे छै से एकरा तोरो खाना पीना बढ़िया से नहीं देबऽ अपने से बुढ़बा चलि जाइ छै चल सर, ठीक कहलियै पर सब रामचंद्र जी। कुछ कुछो दिक्कत नहीं होता आब बुझला लाल पुर्जा तोरा एहिठाम रहतऽ पंचायती के आगे आल मुखिया जी बुझला ने तोहर जमीन एना ओना करतै तऽ बिक जेतै आइ दिन से कुछो हेतै ने अपने के ई लाल पुर्जा रामचंद्र जी एना राखि तू रहल अपना माँ बाप के ना करे जा कर ले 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 चल नहीं करबा चलो आला चलो, कुछ खाना नहीं ना होतै, चलो, बाबू। गड़बड़ी हेतै ना चल मुखिया जी जे लिखल जेतै। लगते तो हमरा माफी कही मांगला हमरा सब माफी मांगला चल जा जा, जा। आइ दिन से नहीं हेतै ना ई राखल छै ई राखल तू छै टेंशन नहीं ला तू अपने से आबिये जब हमरा बड मानऽ लगलै तू ला दिए ई अपने नहीं रखने मान रहबै मुखिया जी नहीं मानते मानबै तऽ बाबू, नस चल, पकड़ल छै ने तऽ नस पकड़ल छै ना कहले जाइ छै साड़ी उठा उठा पटकैत रहे कुछो नहीं करते आब आराम से खा ले जा ने चल मुखिया जी अपने कमती रखबै में यौ हाँ कह दियो यौ सर सबके दू बेर प्रेम कमती कए लेकिन में बात अहाँ नहि सब बुझै की छै। करू बूढ़ वृद्धा भेलै कनिए मती के हीनो भेलै तऽ ओकरा विचार करियौ ने खाय पिए दियौ ओकरा ने लेल देबै ना जाइ छी ओकरा आइ दिन से झगड़ा वही लेल के आबै छी ने एकेटा बेटा ने छै हाँ हाँ दोसर रहितै तऽ कहितियै ना ओकरा दए दै छै ओकरा दए छै ओकरा दए दै छै से तऽ नहि करैया हाँ जे करैया से अहीं और लेल करैया तऽ कनि कनियो के समझा के राखबै हाँ, ओकरो जाइ कहबै। लिखैत रहियै मूड गरम कयल गेल रामचंद्र जी। जाइए मुखिया जी कोन झोल यहाँ गाम के एगो पसारि दै छियै हमरा तऽ बड़ा टेंशन करबै की सबके दुख सुख ने बुझऽ पड़तै अते के मानि लेबै बेटा पुतोह नहि अबितियै ने तऽ मंगनी मे एकरा बुढ़वा से हम सही करा के ओकरा पैसा दए देतियै तेहन तऽ बात तहन ई गलत बात भेल ने गलत बात नहि भेलै कहलकै सबके मंजूरी छै ताहि दुआरे आब यदि बेटा पुतोह ओकर चलि एलै तऽ ओकरो कथी लए घर से भागा नहि, जे समाज मे लोग बात बसबै तऽ छै सही चलै भगबै देखियौ छै। अखन की लिखैत रहियै ककर मुदा लिखैत रहियै सही जे बात हमरा जे एहि वक्त में डिस्टर्ब करथिन तऽ हमरा नहि उचित अच्छा लागैए। ठीके छै ओहिना